अरे भला बताओ, इहो प्रेस वाला ने एना उल्टा किताब छापे के कोन जरूरत? की भए गेलो मैं? कनी हमरा देखा त। ई एना ने, बस एना क्या दही। ई ठीक छै? हाँ हाँ, अब सीधा दिखा रहल अछि। छै ने, लेकिन आब हमरा उल्टा दिखाई दै छौ। मतलब उल्टा सीधा ई के कंफ्यूजन अरे छै? कोनो कंफ्यूजन नहीं छै मैं, तू किताब उल्टा पकड़ने छलही। अब बउआ तू जाने छे ना, ओहो हमरा बिना चश्मा के सब किछ उल्टा सीधा दिखाई। अच्छा। अरे हमरा तो तोरा चेहरो उल्टा दिखा रहल ये। की मैं? माँ, भैया के चेहरा ना अहाँ के एकदम सही दिखा रहल छै। भैया के मुँहे एहन छै। ए। तू बेकार में भैया के पाछू नहीं पड़, हाँ। बुझले? माँ जी, अहाँ के अपन कपड़ा खराब करके कौन काज छल? हमरा रहैत अहाँ काज करब, एकर की जरूरत छलै? भैया, हम की रिटायर भ गेलौं? अब तू सब हमरा एतेक बेसी आराम देबे त हम समय से पहिने बूढ़ भ जायब छै ने माँ? देख, बिलाय रास्ता काटनाइ बिसरि सकैये, लेकिन ई बात काटनाइ कहियो नहीं छोड़त। अरे बूढ़ होय हमर दुश्मन। आर की, एखन माय के उम्रे की भेलैया? एखन तऽ बस 40 पार करे वाला छै, छै ने? और की, और की? ए यो, ई किछ बेसी कम नहीं भए गेल? किया अहाँ के जलन भऽ रहल ये? अरे की बात करे छे, ओकरा किया जलन हेते? अरे एकरा और हमरा उम्र में सिर्फ एकटा बेटे तक के त फर्क छै, और की? हैं? बेटा के? अरे तू? अच्छा। क्योंकि बहू भी कभी सास बनेगी। हेलो, ए, व्हाट्स अप? ए डॉन, कतऽ आबि गेलही तू? ई जानवर के नहीं, आदमी के घर छियै। ओना हम जानवर सबके घर पे नहीं जाइ छी, you know that. तब बानर जेना उछल के रहल छै, उछल कूद के नहीं बंद कर और ई बता की सब भर रहल छौ घर पर। आंटी what two से, घर वाले माइंड ब्लोइंग रॉकिंग मूड में छै, ऑल आर डांसिंग डिकचक डिकचक डिक। विजय, डांडिया त कहिया खत्म भ गेलै, अब डांस केला से की फायदा? भौजी you know something, dance करे के लेल फेस्टिवल नहीं, नीक मूड के हेबाक जरूरी और छै। ओनाहु अहाँ के घर में सबके सब मूडी छथिन, right? Yes, we all are rocking guys. Rocking guys या जोकिंग गाइस? Excuse me, तू की कहली? किछ नहीं, तोहर तारीफ कर रहल छलियो है, तुम दबा क। ओह, तुलसी, तो हमरा डैड के मजाक उड़ा रहल छे। तोहर बाबू छौवे तक मजाक किया कि हम सब की करी? ओ ये?